आबि गेलहुँ? हँ, कहलहुँ किया हमरा फोन कऽ के बजेलहुँ हेँ? एहि दुआरे फोन कऽ के बजेलहुँ, कहलहुँ चलू अपना सब कतहु घुमि कऽ आबै छी। अरे बाप रे, हम तऽ घरमे ककरो कहबो नहि केलियै आ बिना कहल हम कतऽ जेबै घूमऽ लए? अरे पहिले घूमे ला चलू ने, घरमे तऽ पाछेसँ कहि देबै ने। वैसे भी घरमे कहबै तऽ अहाँके थोड़े ने कतहु जाय देत। हँ, से तऽ अहाँ ठीक कहलहुँ हँ। 2-3 दिन घूमै छी आ तब घरमे घरे कहि देबै ने फोन कऽ के। हँ चलू, ठीक छै। ठीक छै, आब बैठू। ठीक। आइ काल्हि के पेड़ पौधा बिना खाद पानि के जिंदे नहि रहै छै। जेनाहिते इंसान के बीमार पड़े है तऽ ओकरा चाही दवाइ, तब जिंदा रहै छै, तेनाहिते पेड़ पौधा भऽ गेलै। जब तक खाद पानि नहि दौ तब तक जिंदे नहि रहै छै। आ देखियौ सब कीड़ा चाटि गेलै, कते मेहनत से बैगन लगेलहुँ आ सब कीड़ा चाटि गेलै। बाप रे बाप, की करियै? मनसुखा छै रे, मनसुखा। हँ, के कक्का? हाँ बौआ। की बात? कहलियो बौआ, हमरा बेटी के देखले हन? की कहै छै, आइ 2 दिन से लापता छै हमर बेटी, कतौ नहि मिल रहल यऽ। पूरा गांव छान बान्हि देलहुँ, लेकिन कतौ नहि पता चललै हमर बेटी कतऽ गेलै। ओ कक्का, एगो बात कहियो? की तोरा तऽ कहै छै? वएह दिन हम समझे नहीं या जे बेटी पे निगरानी द कि दिन समय खराब छै, जर जुआन बेटी छ, अरे शादी विवाह कऽ के आगा भेज दहक, ससुराल में रहतै, रस्ते बसतै। मगर तू हमरा बात पे ध्यान नहीं देलहक, उल्टा दूगो बात हमरे सुना देलहक। बौआ, शादियो बियाह जे करतियै, पाइ के इंतजाम करै छलियै ना, धीरे धीरे नहि हेतै कतौ। आँय, पूरा गाँव छिचरी पटिया काटि लेलहुँ, लेकिन कोइ नहि मदद करे के लेल तैयार भेल। ताहि दुआरे ने हम बेटी के नहि शादी बियाह अखन केलियै। अब जे भी बात हुआ, मगर हम तोरा बेटी के नहीं देखलिया हन। अगर देखने रहतिया तो हम तोरा कहतिया, देखा कतऽ गेला। हे भगवान, कहाँ खोजिए हम अपना बेटी के, कहाँ खोजिए? हमरा तऽ किछु समझ में नहीं आबैया, कहाँ चलि गेलै हमर बेटी, नहि चलि गेलै से नहि जाय। कतऽ कतऽ नहि अपना बेटी लए हम बौआ रहल छी, लेकिन कतहु नहि पता चलि रहल है, कतहु नहि पता चलि रहल है। कतौ चलि गेलै हमर बहिन से नहि के बाबूजी सौंसे खोजि रहल छै, तबो नहि मिललै। बाप रे बहिन, कतौ ऐसे नीक थाना में जाके लिख के दऽ दै छै तो पता। आहा, केहन बात अहाँ करै छियै, केहन बात अहाँ करै छी? दिमाग तिमाग अहाँ के नहि बुद्धि उद्धि? कथी हमरा दिमाग बुद्धि नहि खायल छै? आँय, झूठो के किया बहिन ला आंसू बहाबै छी? किया एते सोचै छी? बहिन ला केना नहि सोचिए? एगो बात कहू? की बात छै? अब मन साथ तोरा सबटा बात समझाबै छी, बैठो तऽ। अहाँके बहिन भागल के नहि, ओकरा भगाइल गेलै। हाँ, हम ओकरा धऽ देलियै। हाँ, ओ है रजुआ साथे। बाप रे बाप, ई सब कऽ के चुप लागे। चुप, एकदम चुप, एकदम चुप हो। रजुआ छोरा से प्यार मोहब्बत करे छलै। हाँ, तऽ ताहि दुआरे हम सोचलियै कि धोछी जे घर में रहत तऽ हमरे छाती पर दालि दर्रत, तऽ किया नहीं रास्ता के कांटा के रास्ता से हटाइल जाओ। हे भगवान। आ ताहि दुआरे हम रजुआ से मिललहुँ, रजुआ के झूठ फूस फंसा कर जहाँ से कहलियै, ओकर प्यार के हम नफरत में बदल देलियै। हर उ नफरत के आग में जलते हुए ओहि छौरी के उठा के लऽ गेलै आ हम कहली जाओ कतौ बेच देब या तऽ मारि देब, कहानी खत्म। बाप रे बाप। एकर मतलब हमर पुतौहिए एते कारनामा करि रहल छै। आय आब हमरा घर में हमर छाती पर कोई नहीं दालि रड़तै। जुअनकी के चक्कर में बुढ़बा कहै छलै, ए बियाह दान में बोल हम यहाँ हमर घर में करब, ओहि जुअनकी के बियाह दान में घर घर सब बेच देतै, अपना सब रोड पर आबि जैती। से तऽ सही में कहै छलै पूरा बेच के विवाह कर। हाँ, बड़ नीक काज केलहुँ अहाँ, बड़ नीक काज केलहुँ। नहि, कथी के दुश्मनी छल हमरा बेटी से अहाँके? कथी के दुश्मनी छल जे हमरा बेटी के एहि तरह के बात केलहुँ? देखथुन। की देखथुन? चुप हो अहाँ, चुप हो। अरे कहने छै जनाहिते रामायण में रावण के विभीषण मरबेलकै, तेनाहिते यहाँ करबेलहुँ हमरा घर में। और किया नहीं करबा? अपन भौजाई भऽ के अपने ननद के यहाँ एहि तरह के बात करबा देलियै। हम जे केलिए से एकदम नीक केलिए। कल जाके हिनकर बेटी नाक कान कटे के भीड़ पर कका आबितै तो बड़ नीक, वैसे हिनको पा गिरते, हमर घर लगे पा गिरते। हाय, चुप हो। फुकत गांव में। चुप हो अहाँ, एकला बजले बाजि सकै छी? नहीं बजे है कहानी। अहाँ के हमर बेटी की हारने बिगाड़ने चल? अरे जब तक जिंदा चलिए ना तब तक भीख दुख मांग के अपना बेटी के 60 लाख हो तो 60 लाख का शादी ब्याह करते, लेकिन हिनकर बेटी तो दूसरा चक्कर में लागल छले, छोरा मन से फसल छलैया। आ जब नंबर के यहाँ डाकरी छी, एक नंबर के कुलक्षणी छी यहाँ, जे अपने ननद के ऊपर एते बड़का हाल। ओ तऽ हम शुरुए से छियै, नीक करियै तैयो, खराब करियै तैयो, तऽ किया ने बदनामे वाला काम कऽ के बदनाम हो? आँय, ओहिसँ तऽ घर परिवार के इज्जत बचतै। अरे यहाँ के की कहब, अहाँ के की कहब, ई तऽ सबक जड़ है रजुआ। रजुआ के हम छोड़बै नहीं, ओकरा नहीं पुलिस के कचहरी नहीं घिसेट के हम लगलहुँ तो फिर हमरो नाम चुना लाल। हाँ, रजुआ के की पुलिस कोर्ट कचहरी देखैथिन? आय, अरे कतबो आब केकरो कोर्ट कचहरी देखैला से कुछो नहीं होय वाला है, किया कि हिनकर बेटी तऽ वही दुनिया में चल गेल होते जै दुनिया से कहियो घुरि के कहियो वापस आबि नहीं सके। हाँ चल सर चल, तोरा एते मारली है ओहि से कुछो नहीं होय वाला हो, ओहि से कुछो नहीं होय वाला हो। तोरा थाना पर ला जाके एहन केस में ने फंसा में फंसा देबो कि जिंदगी भर तू एकदम जेल के चक्की पीसैत रहबे। अरे अभियो बता ना की केलहिन हाँ लड़की के साथ? हमरा छोड़ दे काका। बाजना बाजना बाजना, हमरा बेटी के की केला? बाज जल्दी। की केला बाजना? मार देबो तोरा, हम जान से मार देबो। हमरा बेटी के की केला तू बाज तू। कहै छी तोरे पुतहु कहलक हमर अथी के ला जाके बेच दियो, तऽ हम जाके बेच देलियै। देखली ना मंजुका, ई सारा चीज करवा रहल छै तऽ हमर पुतहु करवा रहल छै। हमरा पुतहु के करनामा छै जे हमरा बेटी के एकरा साथे भगा देलकै आ ई जाके दोसर ठाम बेच देलकै। लेकिन लेकिन एहिमे हमर पुतहु के नहि गलती छै आ नहि एकर गलती छै, सारा सारी गलती तऽ छै हमर बेटी के जे बिन बाते ने घर से बैग उठा के चलि गेलै। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। देख लेलिए दर्शक बंधु केहन केहन समाज में घटना भऽ रहल छै। आइ काल्हि के धिया पुता सब गार्जियन से चोरा छिपा के प्यार मोहब्बत केनाइ शुरू कऽ दै छै। गार्जियन के लाख समझेला के बावजूद भी ओकरा दिमाग में की प्यार मोहब्बत के कीड़ा आबै छै कि जे माय बाप पोसलकै पाललकै ओकरा ऊपर कनिको फेत नहि रहै छै, और उ व्यक्ति जे अनजान रहै छै, जेकरा जानबो पहचानबो नहि करै छै, तेकरा साथ जियऽ मरऽ के वादा कऽ बैठै छै। और ओकर परिणाम की होइ छै देख लेलियै। अनजान व्यक्ति के साथ बैग उठा कऽ घरसँ बिना माय बाप के पूछल घरसँ बेटी सब भागऽ लगलै हन, और बादमे जाकऽ उएह आदमी एकर फायदा उठबै छै, तरह तरह के शोषण दमन भी करै छै, और बादमे नहि भेल तऽ जाकऽ कतहु बेचो देलक। ताहि दुआरे अहाँ सब सावधान भऽ जाउ। घर परिवारमे अगर एहि तरहके धियापुता यऽ तऽ ओकरा समझाउ बुझाउ ताकि अहूँ घरमे एहि तरहके घटना नहि हुए। दर्शक बंधु, ज्ञानवर्धक कहानी, मोटिवेशनल कहानी देखबाक लेल हमर सबके यूट्यूब चैनल जे छै ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा अपने सब सब्सक्राइब करू। फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा, एकरा फॉलो करू। फेर मिलब नया वीडियो के साथ में। एक साथ जय मिथिला, जय मैथिली।